एहि तरह के साड़ी भेटऽ वाला है। देखियो कतेक सुंदर साड़ी छै, ब्लू और ग्रीन कलर के कॉम्बिनेशन छै। पैटर्न देखियो ओहि पर कतेक खूबसूरत ब्लू कलर में अहाँके मिलत, जरी वर्क टाइप अहाँके भेटऽ वाला है। एहि तरह के लैस बॉर्डर भेटत। बढ़िया कलेक्शन अहाँ चाहै छी तऽ लऽ जाउ अजमेरा फैशन से, फैक्ट्री रेट पे लऽ जाउ, बेहतर मुनाफा कमाउ। सम्मान से सर उठेगा जब होगा हर घर बिजनेस। नमस्कार, अजमेरा फैशन के यूट्यूब चैनल में हम अहाँ सबके एक बार स्वागत करै छी, प्रणाम कर रहल छी और लऽ कऽ आयल छी आज बांधनी साड़ी के कुछ लाजवाब और खास कलेक्शन एक्सक्लूसिवली अहीं के लेल। अगर अहाँ चाहै छी कुछ बढ़िया कलेक्शन लऽ कऽ जाइ छी, एहि शादी के सीजन में भी एहि तरह के कलेक्शन बहुत चलै छै, तऽ अहूँ चाहै छी अपना दुकान में राखऽ के या फिर नया बिजनेस शुरू करे के चाहै छी तऽ अहाँ एहि तरह के कलेक्शन लऽ जा सकै छी। काहे कि अभी शादी के सीजन भी चल रहल छै, तऽ अलग अलग तरह के कलेक्शन अगर अहाँ अपना दुकान में रखबै तऽ अहाँ अच्छा व्यापार कर सकै छी, कस्टमर के रोक के रख सकै छी। काहे कि कस्टमर एक बार खाली हाथ अहाँके दुकान से अगर चलि जेता, कलेक्शन नहि भेटतै तऽ दोबारा अहाँके दुकान में नहि एता, काहे कि ओकर निगेटिव प्रभाव पड़ै छै। तऽ अहाँ चाहै छी कि हर तरह के कलेक्शन हो तऽ अजमेरा फैशन से जुड़ जइयौ। जुड़ऽ के लेल कुछ नहीं करऽ, बस स्क्रीन पे जे नंबर चलै छै ना ओहि पर कॉल करियौ, अहाँके सारा जानकारी भेट जायत। अहाँ फ्रेंचाइजी लेबऽ के चाहै छी तऽ फ्रेंचाइजियो अजमेरा दे रहल छै, फ्रेंचाइजी भी लऽ सकै छी। ओकर जानकारी के लेल अहाँ स्क्रीन पे जे नंबर चलै छै ओहि पर कॉल कर सकै छी, पूरा जानकारी ले सकै छी। अहाँ साड़ी के कैटलॉग चाहै छी तऽ व्हाट्सअप करके भी मंगा सकै छी, प्राइस के साथ सब कुछ फोटो वोटो भेट जायत अहाँके, ओहू से देख कऽ अहाँ ऑर्डर कर सकै छी। ऑनलाइन ऑफलाइन दोनों तरह की परचेजिंग कर सकै छी। लेकिन एक चीज ध्यान देबऽ वाला छै कि अहाँ जे सोचब कि सिंगल पीस एहिठाम भेट जायत अजमेरा फैशन के अंदर, तो उ नहीं होबऽ वाला छै। काहे कि बिजनेस टू बिजनेस के कॉन्सेप्ट छै, तऽ अहाँके सेट टू सेट भेटऽ वाला है, सिंगल पीस नहीं भेटत। तऽ आइ तऽ हम खास तौर पर लायल छी बांधनी साड़ी के कॉन्सेप्ट, उ देखा दै छी। बाकी अलग अलग तरह के साड़ी भी हम अहाँके देखेने छी, और भी वीडियो बनतै, नया नया कलेक्शन अबैत रहै छै, हर दिन कुछ नया अबै छै जे अहाँके हम वीडियो के माध्यम से देखबै छी। एहि चलते अहाँ चाहै छी कि अहाँके सब कलेक्शन भेटैत रहे तऽ ओकरा लेल जरूरी छै कि अहाँ चैनल के सब्सक्राइब करियौ, शेयरो करियौ, कमेंट कऽ दियौ, आ कोन शहर से देखै छी ई भी कमेंट बॉक्स में हमरा बताउ। अब आउ हम पहिले किछु अहाँके लहरिया पैटर्न में एक साड़ी दिखा दै छी। एहि पर देखियौ लेस बॉर्डर के साथ अहाँके एहि तरह के साड़ी भेटऽ वाला है। देखियौ कतेक सुंदर साड़ी छै, ब्लू और ग्रीन कलर के कॉम्बिनेशन छै। पैटर्न देखियौ एहि पर जे छै व्हाइट एंड ग्रीन कलर में छै, साड़ी ब्लू कलर के छै, बॉर्डर अहाँके लेस बॉर्डर भेट जायत एहिमे, बहुत सुंदर अहाँके ई साड़ी देखऽ में लाग रहल छै। तऽ ऐसन कलेक्शन भी अभी अहाँ लऽ जा सकै छी अजमेरा फैशन से, और अहाँके भेटत मैन्युफैक्चरिंग रेट पर। यानी स्टार्टिंग रेंज के अगर बात करबै ने तऽ एहिठाम जे छै ई प्रिंट कैटलॉग के सेक्शन छै, जोनमे साड़ी अहाँके भेट जायत मात्र 221 रुपया के स्टार्टिंग रेंज से, यानी 221 रुपया से साड़ी शुरू भऽ जाइ छै एहिठाम। तऽ एतेक सस्ता प्राइस में अहाँके भेट रहल है, चाहे अहाँ ज़्यादा सामान लियौ चाहे कम पैसा के लियौ, अहाँके प्राइस रेट जे है एके लागत, चाहे 25,000 के सामान हो 25 लाख के सामान हो, अहाँके रेट अलग अलग एहिठाम नहीं लागऽ वाला है, एक ही भाव में लागत, चाहे बड़ा व्यापारी हो छोटा व्यापारी हो, यानी फैक्ट्री रेट पे। तऽ अहाँ बेस्ट रेट पे बेस्ट क्वालिटी के प्रोडक्ट लऽ कऽ जायके चाहै छी तऽ अजमेरा फैशन अहाँके वन स्टॉप डेस्टिनेशन है, जहाँ से अहाँ लऽ जा सकै छी। अब ई पैटर्न के देखियौ कतेक खूबसूरत ब्लू कलर में अहाँके मिलत, जरी वर्क टाइप अहाँके भेटऽ वाला है, एहि तरह के लैस बॉर्डर भेटत, साथ ही साथ एहि पर सितारा के वर्क भी अहाँके भेटऽ वाला है। अहाँ देखबै अगर तऽ बॉर्डर पे एहि तरह के लटकन भी अहाँके भेट जायत। देखियौ कतेक खूबसूरत डिजाइन छै, डिजाइन एक से बढ़ के एक छै, अहाँ लऽ जा सकै छी अगर अहाँ चाहै छी। देखियौ अभी पैटर्न देखियौ कतेक सुंदर छै, अहू में अहाँके एहि तरह के देखो वाह, बहुत बढ़िया साड़ी छै, की कहू हम अहाँके। एहि पर देखबै एकदम जरी के वर्क कयल गेल छै, साथ ही साथ स्टोन वर्क भेटत अहाँके बॉर्डर पर, और एकर पैटर्न तऽ कतेक सुंदर छै। देखियौ बांधनी साड़ी के केहन लाजवाब लाग रहल छै। कलर के बात करबै तऽ लाल कलर में अहाँके भेटऽ वाला है, तऽ बहुत सुंदर डिजाइन छै। एहि पर जरी के वर्क अहाँके देख सकै छी, ऐसन ऐसन बूटा लागल है बीच बीच में, पूरा साड़ी में ऐसन भेटत। बढ़िया कलेक्शन अहाँ चाहै छी तऽ लऽ जाउ अजमेरा फैशन से, फैक्ट्री रेट पे लऽ जाउ, बेहतर मुनाफा कमाउ। हम तऽ ये चाहै छी, अजमेरा फैशन अपन सफलता ओहिमे नहि मानै छै कि हमरा पास कोइ व्यापारी एलखिन आ हुनका हम बेच देली तऽ हम सफल भऽ गेली, नहि। जब अहाँके दुकान से ई प्रोडक्ट बिक जायत, सारा के सारा प्रोडक्ट जे लऽ कऽ एहिठाम से गेल छी अहाँ, ओ जब बिक जायत तब हम मानब कि तब हम सफल छी, हमर प्रोडक्ट अच्छा है। तो अच्छा प्रोडक्ट अहाँके चाही तऽ अजमेरा फैशन से जुड़ियौ, क्वालिटी A1 भेटत, प्राइस भी बहुत रीजनेबल भेटत, जोन पर अहाँ अच्छा पैसा कमा सकै छी। तऽ देर की इस बात के छै, अहाँ अबियौ, स्क्रीन पे नंबर चलिए रहल छै, ओहि पर कॉल करियौ, जानकारी लियौ, अल्लाह के जइयौ। प्रोडक्ट ऑनलाइन लेबऽ के ऑनलाइन भी ले सकै छी, लेकिन पहिला बार अहाँ खरीदऽ के चाहै छी ने तऽ हम तऽ इहे कहब कि अजमेरा फैशन विजिट करियौ, देख कऽ लऽ जइयौ। क्योंकि देखब तब अहाँके ज्यादा समझ में आयत, वीडियो कॉल पे ओतेक समझ में नहीं आयत। आके देखियौ, एकर साड़ी के अगर बात करबै, इहो लाल कलर में अहाँके भेटत लेस बॉर्डर के साथ। एहिपर मल्टी कलर थ्रेड वर्क अहाँके दिखाई दे रहल है साड़ी पर। बहुत बढ़िया डिजाइन छै। साड़ी के अंदर भी अहाँ देख सकै छी, एहि तरह के मल्टी कलर अहाँके थ्रेड के डिजाइन भेट जायत। बहुत बढ़िया कॉन्सेप्ट छै इहो। ऐसन ऐसन साड़ी लऽ कऽ जाउ, हम तऽ कहै छी दुकान में हाथों हाथ अहाँके बिक जायत। दुकान में रुकऽ वाला माले नहि छै। अगर गोटा पट्टी में किछु चाही तऽ अहू में हम अहाँके लेल साड़ी लऽ कऽ आयल छी। ई देखियौ, कलेक्शन कतेक सुंदर छै, लाजवाब। एहि पर अहाँके एहि तरह के मोर पंख वाला डिजाइन भेट जायत। साथ ही साथ अगर बॉर्डर के बात करबै तऽ देखियौ, बॉर्डर पे लटकन पर तऽ छेबे करै, ओकरा साथ साथ लेस बॉर्डर के साथ गोटा पट्टी के काम भी एहि पर अहाँके देखऽ के भेट जायत। तऽ एतेक सुंदर साड़ी अहाँ जब देखबै ने एहिठाम, तऽ अहाँ खुदे सोचबै कि जतेक स्टॉक में छै सब हमही लऽ जाउ। एहन बढ़िया बढ़िया साड़ी छै। मनमोहक साड़ी जे कहै छै ने, से मनमोहक साड़ी एहिठाम भेटऽ वाला है। ई साड़ी के देखियौ अहाँ, कतेक बढ़िया कॉन्सेप्ट है। पूरा के पूरा साड़ी में अहाँ देखबै एहि पर तऽ अहाँके डायमंड के वर्क नजर आए। देख सकै छी अहाँके, हो सकैए वीडियो में अहाँके ओतेक क्लियर नहि दिखाई पड़ैत होय, लेकिन अहाँके हम बताबऽ के चाहै छी, देखियौ, एहि पर डायमंड के वर्क भी कयल गेल छै। साथ ही साथ बहुत खूबसूरत कलर भी छै। अगर बॉर्डर के बात करें तो गोटा पट्टी के साथ साथ अहाँके एहि पर लेस बॉर्डर भी भेटऽ वाला है। तो एक से बढ़ के एक साड़ी के कलेक्शन एहिठाम भेटऽ वाला है अजमेरा फैशन के अंदर। हम तऽ ये कहब, अहाँ आउ, फ्रेंचाइजी लेबऽ के चाहै छी, फ्रेंचाइजियो लऽ लू। नहि अहाँके दुकान कर रहल छी तभी कलेक्शन लऽ जाउ। दुकान शुरू करऽ के चाहै छी कपड़ा के, साड़ी के, तभी अजमेरा फैशन से जुड़ सकै छी, एहिठाम से कलेक्शन ले जा सकै छी। अगर अच्छा मुनाफा अहाँके कमाए के है तऽ रियल मैन्युफैक्चर से जुड़ियौ। अजमेरा फैशन रियल मैन्युफैक्चर छै, जे अहाँके सस्ता प्रोडक्ट, अच्छा क्वालिटी के प्रोडक्ट दऽ रहल छै। तऽ आइ के वीडियो में इतना ही। एक बार नया वीडियो जरूर हम लऽ कऽ आयब, ओहिमे कुछ नया कलेक्शन लऽ कऽ आयब अहाँके लेल। तब तक के लेल हमरा इजाजत दियौ। अहाँके वीडियो नीक लागल होय तऽ लाइक करबै, चैनल के सब्सक्राइब करियौ, शेयर करियौ, कमेंट करियौ। वीडियो के नोटिफिकेशन के लेल बेल आइकन जरूर दबा दियौ। तब हमरा इजाजत दियौ, फेर होतै मुलाकात कुछ नया कलेक्शन के साथ। तब तक के लेल धन्यवाद।